प्रणाम। मिथिलाक्षर या तिरहुता लिपिके जे इतिहास छै से बहुत समृद्ध छै। सबसँ पहिल फॉर्म देखल गेल छलै एहि भाषाके 10th सेंचुरीमे। मिथिलाक्षर या तऽ तिरहुता लिपि ऐतिहासिक तौर पर मैथिली भाषाके लिखाइ पढ़ाइमे यूज होइ छै। मिथिलाक्षर ना सिर्फ मैथिली बल्कि संस्कृतोके लिखाइ पढ़ाइमे यूज होइ छलै। एकर जे स्क्रिप्ट छै से बहुत मेल खाइ छै आसामी भाषा आओर बंगाली भाषाके स्क्रिप्ट। 12th सेंचुरीके ई स्टोन इंस्क्रिप्शन छै सिमोरगढ़के, जहाँ तिरहुता राइटिंग केहन होइ छलै पहिले ओहिके बारेमे बतायल गेल छै। जेना जेना समय बीतैत गेलै तेना तेना मिथिलाक्षरके जे उपयोग होइ छलै लिखाइ पढ़ाइमे से बहुत कम होइत गेलै। आइके समयमे लोकसब देवनागरीके उपयोग करऽ लगलखिन मैथिली लिखऽ पढ़ऽमे, आर मिथिलाक्षरके प्रयोग साफे खतम भऽ गेलै। एहन बहुत सारा लोकसब छथिन जिनका शायद से कहियो पताओ नहि हेतै कि मिथिलाके एकटा अपन लिपि छलै मिथिलाक्षर कऽ कऽ। तऽ एहिमे ककर गलती छै? सरकारके कि अपन सबके? कि अपना सब एहिके प्रति एते जागरूक नहि छलियै कि अपना सब अपन धरोहरके सम्हारि कऽ राखि सकी? यूट्यूब पर एते एहन बहुत सारा चैनल सब छै जे मिथिलाक्षर सिखाबै छै, तऽ हमरा हिसाबसँ हर ककरो मिथिलाक्षर सीखऽ चाही। हमरो नहि आबैए तऽ हमरो प्रयास रहत कि हमहूँ सीखू मिथिलाक्षर, आओर अहूँ सब सीखू आओर अपन घरवला सबके, अपन बाल बच्चा सबके सिखाउ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।